अंशा जे जते चीज करि रहल है ने से ढिमकी के घर बसबे के लागि करे ओकरो तऽ घर परिवार है ने कि सब दिन अतही रहतै बैठल अतही खेतै लोभी देखियौ ने कते लोभी माय आँय आइ तू पैसा लऽ के एलिह तो तोर ससुरारि धनिक मनिक हौ तऽ तोरा बहुते मानदान करिहो आ हमरा सबके देखै छी बुझाइ छी घरके बेटा नहि हम दुनू प्राणी नौकर छी घरके देखै छी ने एगो नौकर चमचा लगा छड़ा लगा गाड़ी पछाड़ी करैत रहे है खाली कला पाइ पाइ जोड़ि के तार जते खेने ने सबू हमहूँ पाइ पाइ जोड़ि के निकालबी अहाँके नहि बुझल यऽ मलकिनी पाइ जे अकाउंट में भेजी कि नहि तऽ तुरते चलि अबै पाइ पाइ जोड़ि कऽ है हमरा बेटा कहलक जे 15-20 दिन टाइम लगतै। नहि नहि मलकिनी तुरते चलि अबै है आ देखियौ के फोन केलक। अच्छा ठीक है तो जो। कहाँ ली छरा पीफी आइ सार के सबक सिखाबऽ पड़तै खेतो बाड़ी में कहियो घुमो के या नहि एली। कतऽ लऽ जाइ छी मालिक पाइ पाइ जोड़ि के? हाँ तऽ या नहि एली, पाइ पाइ जोड़बै छियौ। ए, बड़का मालिक। हाँ, हाँ, नहीं, नहीं। जी मालिक कहू मालिक पाइ पाइ जोड़ि के। सार हम कहियो पाइ पाइ जोड़ि के हैं? कथी भेल का मालिक पाइ पाइ जोड़ि के? कथी भेलै सार पाइ पाइ जोड़ि के? पाइ पाइ जोड़ि के। मालिक मालिक पाइ पाइ जोड़ि के। हमरा माय के सार तू सिखेने छी हरदम पाइ पाइ जोड़ि के। कते पाइ जोड़ि लेले सार? नहीं मालिक। कते पाइ जोड़ि लेले छै? पाइ पाइ कते पाइ जोड़ि लेले छै? कते सार जोड़ले रहते अभी पाइ पाइ तऽ बिल्डिंग पर बिल्डिंग पीट लेले रहते। खाली पाइ पाइ पीट के। मालिक पाइ पाइ जोड़ि के। बोल सार बोल। मालिक हमर कोन गलती है पाइ पाइ जोड़ि के? सार के पाइ पाइ जोड़ि कथी पाइ पाइ जोड़ि? ई भाषा तो बिसरि जो पाइ पाइ जोड़ि के ई भाषा बिसरि जो सार जीव काटि लेब सोझे हम। मालिक कोन गलती हमर पाइ पाइ जोड़ि के? सार के पाइ पाइ जोड़ि के। मालिक मालिक हमार घर में जते नौटंकी भरल ना सार तोरा बस छै। तू ही हमरा माइक सिखाबै छी ना? नहीं मालिक। पाइ पाइ जोड़ि के। नहीं, हाँ। मालिक। पाइ पाइ जोड़ि के। एकरे हाथ है बीच में बुझला ने ये करले रहे हाथ घर में कतू मालिक मालिक मर मर सन मालिक। मालिक मालिक छोड़ दे। मालिक पाइ पाइ जोड़ि के। पाइ पाइ जोड़ि के। मालिक। उतार दियौ सार। मालिक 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 छोड़ दू ना मालिक पाइ पाइ जोड़ि के। हे पाइ पाइ जोड़ि के आप त नहीं बजबी ने कहियो पाइ पाइ जोड़ि के। मालिक गलती भ गेल आब नहीं बजबे पाइ पाइ जोड़ि के। मालिक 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 सार पाइ पाइ जोड़ि के पाइ पाइ जोड़ि के। मालिक छोड़ दू पाइ पाइ जोड़ि के। तू बात में रह बुझल ना। आइ दिन से जब हमरा घर में कहिनको हिरिंग भिरिंग भेल बुझले त सार चीर देबो बीचे बीचे। पाइ पाइ जोड़ि के सार चीर देबो। मालिक हम नहीं बजबे पाइ पाइ जोड़ि के। पाइ पाइ जोड़ि के तार नहीं सुधरा वाला रे बीबी। ला तो कुदार ला सार काट दिसु ला कुदार सार काट दिसु। मालिक नहीं बजबे पाइ पाइ जोड़ि के। रे बीबी हां सारी जीव में डर कुल कुदार ना रुका ना लसा बचे बजबे पाइ पाइ जोड़ि के। सार कते भगला याल रे अही मार पे सार सबक सीख लेलक के? हो भैया हां। सबक त सीख लेलक एगो चीज नहीं छोड़लक कथी? खाली पाइ पाइ जोड़ि के। उ सार कहियो नहीं बिसरा वाला है छोड़ चला। बढ़िया कइल तू। पुप्पू कहू न अहाँ कते गायब रहै छी हमरा पर ध्यानो नहीं दै छी साफे। की कहू बड़ टेंशन है। बूढ़ भऽ जेबी तब हमरा पर ध्यान देबै। नहीं, ओहन बात कैला बाजै छियै आँय? तऽ हमरा सब प्रेमो नहीं करै छी अहाँ कुछो नहीं, नहीं नीक तऽ से हम बजै अहाँ से नहीं करब तऽ कथी पड़ोसिया से जेबै प्रेम करऽ? आ पड़ोसिया से करली तऽ अहाँके चीर देब। नहीं हम केना जेबै पड़ोसिया से करै लए? शादी के लिए अहीं से तऽ अहीं से प्रेम करबै ने। पुप्पू हाँ। अहाँ बहिन के जे दशा करै छी से करबे करै छी लेकिन आब अहाँ मायो के नहीं छोड़ब हम। तऽ अहाँ करू ने अहाँके जे मन यऽ से करू तब ने लाइन पौतै दुनू। हाँ। हाँ। हम ठीक कहै छी ने पुप्पू? हाँ ठीक करै छी अहाँ। हमर पुप्पू राजा। कैला कि हमर मताइ रहै ने कोनो बात समझबे नहि करू ओकरा कोनो बात कहबै तऽ सीधे थपड़िया दे। तू बात सब छोड़ू ने हमरा कुछ कहू ने। ठीक कहू हाय पुप्पू। अंशु। भैया। अंशु। जा। कथी भेलौ? बौआ ये ढिमकी बौआ। हाँ भौजी। एनी आउ न। बाद में आएब हम। आउ न कहलियै अहाँ के कान में का हम बना के रखने छी। कथी सोना के? हाँ। कथी भौजी? एनी आउ न एले एले आउ। दिमाग हबै ओकर अति आँय अकील नाम के त ठिकाने नहीं एकर। कथी भेल भौजी? गई माय। जब घर वाला घर वाली बात करी है तो हमें डिस्टर्ब करे के कौन जरूरी है के? आँय लू ना बाबू साँइ के छोड़ि के तऽ एतऽ रहै छी आँय तऽ कथी बुझब जाउ ये सर लोभी लालची सब सोना के कान में का नाम कहली तऽ कते चिकन दौड़ के अइलै अब छोड़ू ने कैला टेंशन लै कते छी लोभी हब अहाँके बहिन सब पुप्पू अंतु पुप्पू अंतु और ना कथी महारानी बनल छै खाय लागी दे हमरा जो ना दै छी जल्दी रुकू तऽ दीदी कथी कहलियै अहाँ खाय लागी दिअ अहाँके कहाँ हाथ बजर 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 खस पड़ल हाथ में आँय कोरी फूट गेल हा काहे के नहीं खाइ सकै छियै कनिया कनिया दऽ दै छियै नहि मारियौ दीदी अहाँ पीटू तऽ एकरा पीटू ना नहि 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 हम नहि पीटू ना कथी करै छी पीटू ना नहि कनिया हम एहन पाप नहि करबै हम मायके जाके कहि दीदी अहाँ पीटू ना मारू ने दीदी एकरा यहाँ कनिया नहि। मारू ने एना के मारू ना एना के मारू ना मारू के मारू के नहीं एना एना के मारू ना एना के मारू ना मारा दियो ना भैंसी के खा खा के मोटाइल जाय है चतरल जाय है ये ला गोबर चोट कहि कनिया बुढ़िया कतौ से सुनतै तऽ हमरा पर बड़ अबे ना बुढ़िया एना के चली घिची घिची के ओहा गोर तो आरो खाइ ला मम्मी अहाँ के हाथ में बजर खसल है आय काहे के नहीं खाइ सकी ओइ कर क्या के कहली खाय लागी दिअ दऽ देने रहिती तऽ ओते मार तऽ नहि खैती नहि कथी कहलिए करे किया आय करे क्यों नहीं तो तोरा से चिपकन हो तोरा नहीं तो मन कारी नहीं बुझली मारू ना मारू ना दीदी एकरा मारू ना नहीं छोड़ ना मार दो ना बीमारी वाली के सुहाई नहीं मारू के भरासा से सब निकाल सब दिन सब दिन नौकर बुझी छिन मार नौकर बुझी छिन नौकर नौकर छी तोहर काट के खानी से आके से आके मार ना बंजर खस आब देखी करकिया के जब यहाँ के दुख देने से बदला पाई पाई के चुप नहीं बजै छलियै तऽ नहीं बजै छल तऽ हमरा कथी बुझै छलियै अहाँ यै कथी बुझै छलियै कथी कथी बुझै छलियै हमरा घिसियाउ ना मन तऽ करबै हमरा सब तऽ ये छली तू बेसी अमीर अमीर के बेटी बनी छ अमीर के बेटी आब दही आब छोड़ दे कथी के पढ़ी छोड़ दे मार देबो हम मार से देबो कथी बुझै छै अपना आपके छोड़ू ना भौजी गोर लागै छै खा खा पी के छै तऽ पोसाइ देह ने घुम लागि गेल हौ घुम लागि गेल हौ देह ने उठ ना मार रे नहीं भौजी छोड़ू ना नहीं यार पूरा झोटा नोच ले जाओ मार तो कर रोक तू रोक कत्ता भाग ले आ एकरा ले बाहर ले दीदी छोड़ू नहीं एकरा सब दिन के बदला चुका करही ना रोक ना ऐसे के भाग ला ऐसे रोक कत्ता भागै छै कत्ता भागै छै कत्ता बेसी नहीं देख मार के ले ले मार गई माय गई नहीं तो मार देली करहिया चौथिन का ले दीदी आई छोड़ पड़बै ना बाप रे बा पिपही कतऽ चलि गेलै अखनी तक कोनो खबर नहि है रे ढौआ के नाम लै छै तऽ दुनू सर्दिया जाइ है केहन भऽ गेलै हमरो कुटुम की जान गेलियै बेटी के भगा पड़ा के पठा देलकै कथी भेल कथी भेल आहा, कथी भेलै बेटी की भेलै कनिया कहाँ कुछ भेलैया नहि कहलियै कथी कथी माय बौआ बड़े बदमाशी करै छलैया तऽ छोटके दियादनी कनि डाँटि देलकैया दुलार कऽ देलियै माय तऽ ओहि लागे तू एना करै छै गै दिमाग नहीं है गोरला गोरला भौजा के साथ एना करता गोरला बाप रे बा हजार बाजी समझाबै छै धो ठीक है ता बात नहीं बुझैया गोरला जेठ हो तऽ ओकरो गोरला